हम की कहलियो की आइ दसो बरस भए गेलो ने कनिया के बसला। भेलै ने तऽ 10 बरस से बेसी एकोटा धिया पुता नहि है जे मानि कऽ चल आब हम मरि जायब आ कहियो पोता पोती नहि खेलेबै। कोन दुःख भगवान देने छै हमरा, आब की कहब, केना की कहब हे? वएह गप हमरो फुरैत रहै छै जे भरि टोलमे दुनियामे देखह जे ककरा नहि पोता पोती डगलै छै। आओर कह आब की छै? के नहि आशा जुड़ै छै पोता छौड़ा पोती गेलो है कतऽ? शोर करै छै। राम खेलना के ई बात कहऽ पड़तै। उ अनठेना छै, आब अनठेबै नहि। भला के नहि तऽ कोनो आब करे रामखेलौन भीतरी हमर बुझी सुतले रहै छै हरदम घरमे। सब दस रामखेलौन जिया रे। हँ। अनिया। कथी कहै छी? की कहै छौ कह बाप, सुनही ने। कथी कहै छी? रौ राम खेल काल्हि बियाह क्या क्या एलै ने तोरा से छोटका? सब दिना बाबू ई बात कहै छी तू। हमरा बस के बात छै? तऽ केना करबही दोसरो तेसरो? धिया पुता तऽ भगवान के, भगवान के देन छी। हेरो हमरा बाड़ी मे उपजै छै, काटि के लए लाबबै? बुढ़बा बुढ़िया पोता पोती के पोता नहि पोती खेलबै खाली छै। देह सुखि गेलै, बुढ़वा मरतो। आब हम जतऽ जाइ छियै ततऽ लोक के देखै छियै बाल बच्चा के तऽ जी सहैत रहै छै, आँखि से लोर खसि पड़ै छै। की करबो हम से कहना? ककरो हरेना पिरेना नहि छियै हमरा आरके। की करबै, टोल पर लोग तेना बजैत रहै छै बा जे दुनू अंगुरी एना कान मे लेने रहै छियै, सुनै छियै जे नहि सुनै। तोरे टा चिंता छौ गे? किया ने गेलियै गोसैया? हमर देह नहि झाँझा रहै छै गे? हमरा नहि चिंता छै जे हमरो कुल बढ़तै, हमरो वंश बढ़तै गे? हमरा नहि छै चिंता फिकिर के। देह झाँझर। जते दवाइ करै छियै एकरा तते सुखले चलि जाइ छै, सुखले चलि जाइ छै सब। देहमे खूने नहि छै। अब पढ़ा लिखा बैठ कऽ जे काज की करबै? तै हेतै। हर टोल मे लोग नीक नहि कहै कब छै। दोसर क्या दे? हैं? खा दे दोसर। 10 बरस भए गेलै। हम बूढ़ भए गेली ने, बूढ़ भए गेली ने, हम पूरा बूढ़ भए गेल छी या ने। हो माया काने खींचे या कर के एते दिन धरि एलियै गोसैया की केना जे क्या ने गेल। लोक सेहनता छलै, लोक सेहनता छै जे तोरा तोरा कोनो देखैमे अदला छी। हम बूढ़ भए गेलियै कनिया। सम्पूर्ण हम कनिया पूरा पूरा बूढ़ भए गेलियै। सम्पूर्ण जनजाति ओकरे कहै छै जकरा मे धिया पुता भेलै, सबके आशा जुड़ेलै, देखलकै माय बाप हमर अनहर भेल जाइ छै, हँ? तो जे मर्जी ने जगह जो तो दोसर बियाह करके मन तो हम के चुरो के वाला ए जो करिया। कनिया एना सुन, हम कहै छियै तोरा जे छै ने ओकरो मे हेतै तऽ कम से कम तोरो भीतरी जुड़ायत, हमरो आओर कहत। दोसरो जे क्या के लाबै, ओहिमे धिया पुता हेतै तऽ एकरो ने माय कहतै। वएह कहै आ एना बढ़ाबै तऽ वंशे बुड़ि जेतै। केना मरे हम तेना करू, हम नहीं करब कुछो। वंश बुढ़ तो दौड़ पूरा बूढ़ भए गेलै, 80 वर्ष के बुढ़िया भए गेलियै ने दौड़ हम। दिया जे लए लेतो खेत पथार डीह जमीन तऽ लोग नीक कहतै? दिया जमीन में मरत रहै छै लोग। दी बनरिया भुगतै, कुत्ता भुगतै, वंश नहि रहतै तऽ दी रह के संपत्ति रह के की करबै? जाइ छियौ। काल्हि खेना कुछो कहै छै तऽ काना लगै छै। ओ जे नटरा छै ने ओकरा बचा कऽ हाथ कर लेलियै, कहै छै कि हे अपना तऽ छेबे नहि भिड़ा दै छै तोरा तऽ ओ नहि से छौ तोहर। बियाह करके मन जाओ कर लेता, हमरा नहीं अरे कर। बोन से बड़ा न कोनो भाग कह। भए गेल। दुनिया में सब दुख के दबाइ छै। ओकरो दुख तकलीफ नहि हेतै, क्या के लाबतै सुन ओहो गे। धिया पुता हेतै। हमरा कब दुख लेता, हमरे रहबै, हमरा जे मन आंख छै कह। माय गे। की? छोड़ि दे ओहिना, ओकरा कोइ नहि जानी जाय चाहै छै। केहनो सड़ल छै तऽ नहि चाहै छै अपन घर वाला के अथी करी से तऽ दुनिया मे कोइ नहि विभाजन बुझै करी। छै। बुझ दे हेतै, तू लाग ने पहिने देखही ने। बाबू, अबे फोन तोन केना छियै, गप सप करै से छियै? तऽ तू एक महीना से कहै छी। एकटा जनी जाइत छै, ओ छोड़ी नहि छियै, सुधे गप जे लाइव लेबो। काल्हि कोनो बात हेतौ तऽ हमरा नहि कहिया। जनी जाइत छियै, ओकरा तीन चारिटा धिया पुता भेल छै। हमरा ओकरा गप सप खूब चलै छै दुनू गोड़क। कहलियै कि ओकरा मे धिया पुता होइ छै ने, तऽ धिया पुता होइ छै तऽ के कहलक ककरा प्यारा लक्ष्मी आबै छै जाइ छै? नहि, नहि, अपनो सही बात छै। अंगना घर चलि जेतै, बहुरिये बना के लए लेबै। दू दू बहुरिये रहत। बेर थोड़ा के दरभंगा लए गेलियै, ई ठीक छै। ओकरे मे खराबी छै। तऽ भए जेतै तऽ तोरो एकटा पोता भए जेतौ, हमरो वंश भए जेतै। नहि नहि बाबू, वएह काम हे कर। भगवान, हे वएह काम बाबा, कर। ले बाबा, हम जाइ छियौ। हे तो जा जा, वएह काम कर। जा दै छियै, नीक हेतै। भगवानके कहै छियै जे कहुना कऽ चलि आबियै, जे हमरा पोता पोती हेतै। लोग उलहन नहि दैए, उलहन दैए तऽ मन नहि दै करबै घर कानून की करबै? यौ ने, यहाँ छी अपन सुनू अंगना ने घर। ये। एतऽ यौ ने। ए सुनू ने। हँ। ये देखियौ, हमरा तऽ घरवला नहि छी। अहाँ तऽ बुझिते छी। सब बात हम बुझै छी, कहै लए की चाहै छी से कहू। सुनू ने, आ चारिटा धिया पुता ओना छै। हँ। आँय? एकटा धिया पुता आना छै। हँ, आँय? पेट मे छै। हँ, डायरेक्ट कहियौ ने, हँ, पेट मे। बुझियौ ने, पेटे मे हँ। छै। आ यदि जे ओ धिया पुता अहाँ की कहलियै, हमर राखबै कहलियै ने, एकटा हँ। हम राखबै। हँ। आ काल्हि जे अहाँके माय बाप पूछो कऽ तऽ हम नीक वाला बात नहि है। माय बाप का बात छोड़ दियो, हमें यहाँ लग जमान के लिए ना, विवाह के लिए ना। हाँ। अहू बच्चा के अपनी वो हमें वादा करे छी यहाँ से के तो हमरा घर पर अखनी धिया पुता नहीं छै, हमर बाप के आशा टूट गेल छै। ये कनियो या की कनिया छै, कनिया छै तऽ ओ अपना जगह पर छै। यौ ने, यहाँ कथी के ये टेंशन लारे ली? तारे नहि करऽ। कुछो करते से हम जानबै ने। यौ ने, ये फैन तऽ अहाँ जानू तऽ। नहीं कुछो करते यौ कहाँ ने। अंगना कोना यऽ ई अंगना? यौ ने, यहाँ छियै। यहाँ। हाँ। हाँ, ये टांग तो खा गेली। मैं आगे। हाँ। यहाँ न के बाहर हो न के। ठीक है, इएह छी अहाँके मम्मी? जो न पहला न आरती कर न, उतार के ला न, चल घर के। ये ये इएह छै अहाँके हाँ। मम्मी? रह रह, गोसाई के गोर लगी हो पहिने। खूब नीक रह, जुग जुग जी गो। लोटा कोना छै गो? आब तऽ देखबो ने करै छी। ई के छी? हाँ? पहिलुकवा घर। कल पर चल, कल पर, कल पर, कल पर। क्या गला बोलिए? ई माँ के छियै? छियै ने। क्या गला बोलिए? क्या गला बोलिए? हाँ। तू जोर से बोले छी तऽ। जोर से बजबो ने, तोरा कहै छौ तऽ तू बाते ने दै छी, काने बाते ने। ई के जेठ हाँ। भेलै ने? पहिलुकवा, पहिलुकवा में। गोर लागै छौ दीदी। ये तू क्या गला बोलिए? हाँ। हमर बात नहीं मानली। फेर कान नहि अखनी से हम कह दै छियौ, तामस नहि चढ़ा हमरा। का मतलब छै? तऽ तू कथी लेली? कथी लेली? कथी? क्या कला बोलिए तब ये अपने में नहीं एलै। कथी लावली बियाह कए कऽ बड़का साहब ने मजर बात? कथी करबै तोरा पूछि के हम की करबो? ये कथी लए कानै है ये? वहना कानै छै, सौतीन के डाह नहि उठै छै। अपने मजर बाप राम कौन से कमी रहे? तोरा में धिया पुता नहि होइ छलौ से कमी रहो। बियाह भए गेल, पूर पूर भए गेल यार। देखी दे हे, देखी दे, भेले छै, भेले छै, भेले लाभना छियै। केवल कपार जरूर ने भेले लावली, लोक लोक बेटा बेटी के उठा के लावली। नहि छियै, हमर छियै। तोहर हमर छियौ। छियै। आइए से छै चक्कर हमरो का। देखै छै ये की की बात छै, देखै छै? कहिया से सब कार्य बहुत दिन से 4-5 महीना भए गेलै बच्चा के। कथी ले लेबे बियाह कर तो ले था बियाह कर। ए, जोर ना कथी ले मुंह कथी ले चमकाबै छी? भागल चल, चल रे, हट, हट, मारू नहि ओकरा। हट ना, सट। हे, मार। ना गे। की कहलियो गे? गो धब सिना चल एलो की? चल एलै तऽ ओकर आब दूध चलता। हमरा तऽ डरे से जी उड़ गेलै। पोता पोती खेलाय के नहि छौ आ डर होइ छौ। कल पर धोइ दै छियै, पट से ना धो चल। चल ना भीतर कर जो तो है तू घर जो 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 ओहि घर जो, ओहि घर, ओहि घर में जो सुत गया ऐसा जो ओहि घर में। ये कथी लए ओकरा मारै छै हरदम ये? ऐ, उ खचर छै। केना खचा छै? बेचारी नीक, कते नीक से बाजै बेचारी छै। नीक छै, जेहन ऊपर में छै भीतर में ओहू से खराब छै। कते भेल छै ओकरा में? कते नीक कुछो छै। छै में आगे अपने छियै के। गो भगवान, हे दिनकर बाबा, कतऽ से एला धाव सिना एकटा पोता पोती हमरा? भेले भेल छौ माय। माँ, आय नहि किछो गो बाबू, कहै छै बड़ी नीक छै। कोना गेल? कोना गेल? नीके छौ ने गे? ओ बड़ी नीक छै। व्याग रति उमर छै कनिया बेसी तऽ की हेतै? हमरा अपना धिया पुता से काम यदि उमर से। हमरा काम से काम छै गो, हमर वंश कोना कर रहि जा। बाबू। राजपाट हमर कोना कर रहि जा, वंश नहि हमर बुड़तै। कथी लए मरि जेबी? मरि जेबी कथी लए? मोर जात लिखात ना। जोरे गोर मर जोरे जो ना, मर जिया। की भेल? बाबूजी वहाँ आनलकै कनिया क्या कऽ? के छै? बाबू छे, गोर लगे। बाबू जिया ने, राम खेलन कर निके रह, एकरे दऽ कहै छै। हाँ। गो बच्चा छै। बाजार जाइ छलियै ने हमरो आरके? हाँ। बाजार हम काम करे जाइ छलियै ने, तबे से दुनू गोड़ के मिलानी भेल रहे। माने तऽ लधले पधले। 4 महीना के बच्चा छै। ठीके छै बाबू, पलटिए फारम भेलो। कतऽ रहे, कतऽ रहे भगवान हैं? हे, पहिने ए, हे वाला के, हे वाला के कोनो सब भए जाइ छै। ओकरा में हइये वाला भाँज नहि छलो, एकरा में जकरा धिया पुता हेतो तकरा ने जरगर हेतो। रे बौआ रे, ओना कएटा धिया पुता भेल छै एकरा? चारिएटा छै ओना। आयल जा कऽ पाँच। ई पाँचम छी। ई पाँचम छी। हाँ, ई पाँचम हमर भेलो। बुझलियै। चलो। चल, टीम तैयार करबै क्रिकेट के। यमरी दा बाबू, तू से देखिए सपरि गेल। की भगवान ताकलकै तऽ वंश रहतै ने, घर दुआर राजपाट रहतै ने। कहुना भए जा, भगवान के कहै छियै, हे भगवान। हमरा घर से निकालना, हमरा घर में हिम्मत कर तो हमरा घर में गेली लाभ लोग जोड़ तो घर, हमरा घर में की कर जाएगा? तू छुछे एकना की करबी हैं? है तऽ हम बाप घर में छाड़ि कऽ बताउ। तुम्हारे जोड़ तो हमरा घर में की करे छी? जोड़ लबिया के हम जा घर तऽ से जबाउ। कनिया। हमर बात अब बुझै छ तू ओकरा धाधा से तू नहि धाधा लग। एल ह तू ओकरा से नहि लग तो वह घर में वएह घरमे रह रह। ए नीक करबह न तऽ भगवानो तोरा हमहूँ मानबा ओहो माँ, मानतै ओकरो ओकर मानऽ मुँह पड़तै तऽ केहन लगै छै ता नागिन रह ता डैस लेतै डाइस लोग कोनो ठीक ना छौ सब ठीक भैंस ले, भैंस ले। कथी छै के कथी करम लीला छै के अरे बा लाज नहि भेला कथी छै अगला? चारि धिया पुता के छोड़ के बियाह करी लाज नहि छौ ए, चारिटा धिया ओते जोर से झटकै छी आ बच्चा ये हमर कहुना नुकसान हेतै तकर क्षति पूर्ति देती चुप रह, चुप रह, रखनी। राम खेला सवा घुरा हैया देलहुँ की कहै छै राम ए चुप चुप से ए चारिटा ओने राखि देना छियै बुझली ने आ दिनमे दूटा दुईटा दुईटा हाँ तोरा घुसा एक दिन में है सुनू ने, सब बात तऽ बुझलियै यहाँ ई दिन में दुईटा वाला बात नहीं बुझल एके दिन में दुईटा बच्चा जन्माबै ए तब तऽ जल्दी करू ने हाँ, हमरा तऽ कहै छै जल्दी, बाप रे एक बार हम तऽ कहै छै दुईटा। पाँच छह टा एके दे भए जाना छै हाँ सुगर अरे राम खेलन हाँ ले ले सुगर से छै सब तऽ भाग सुगरे छै छै सब बनि गेल छै अभी तक। दूटा उसरी जे नहि छै गिरल ने, छै दिन पाँच मे पाँचे छी ना सुन त इहो घरे बात अरे पचास सत्ते लेके ई कथी ले लाबली काकी पुरन की चल रे हाँ ई पुरन मुँह तऽ की ए छोड़ा पुरन लड़ाइ की छियो हाँ इहे लाबली आय लाबलियै ओकरा से पुरान यहाँ लगे छौ कोन बात छौ नहि बुझली एकरा तीन चारिटा धिया पुता ओना छै कोना भेल छौ हाँ घर वाला खत्म भए गेल रहे धिया पुता के बड़ दुख तकलीफ रहे हमहूँ अपन कमबै छलियै कनि मनि खर्चा करै छलियै एकरा पाछू आ दुनू गोरे के प्रेम भए गेलै प्रेम भए गेलै तऽ ओहिमे बच्चा छै बुझली तऽ हमरो मन रहै हमरा धिया पुता एकरामे नहि होइ छै नहि देखै छी बैठ गेल छै देह तऽ हम कहलियै बड़ी बढ़िआँ बात छै कैये लै छियै ओकरो मन भए गेलै एकटा कैये बात कह तऽ कैये लै छी लेकिन यदि नसीब मे नहि हेतौ तऽ ओहो नहि हेतौ नहि भए गेल आ छै तब की करबी एकटा और क्या लाबी नहि भए गेल छै अरे पेट मे से नहि होइ छै बाप रे, एकदम हुकारी दै छै हेतो हेतो खतम होइ छै हमर बात दूध बुझि मिल ओहिना आतो एहन बात नहि ओहिना आतो एना पचास सत्ता लागि ओहिना आतो एना लागि जो भए गेल एकरा समझा ने एकरा समझा हाँ एक बार में तीन दू पखिया। दू दूटा तीन पखिया हमर सास ससुर से घर ला सामान तो तोरा ए, चलू ने घर पैसा माने छै छोड़ दियौ ओहिना ओकर कलेजा फटैत रहै वंश बढ़बै खातिर ई काम करै छी केना करबै रे लोग तना मारै छै जेठकियो पुतोह छै ओकरो ने मिला के राखऽ नहि पड़तै। राखऽ पड़तै जेठकी के दुख केना नहि रहतै ओकरो मिला के राखऽ कहऽ पड़तै पड़तै, ओ छौड़ा तीन खा- चारि टा धिया पुता ओकरा भेल छै तकरा से कए लेलको आओर ने दू तीन टा जन्मा के ओहो चलि जेतौ दोसर संगे कए लेतौ तऽ ई बात ठीक नहि छै माने- मर्दा मर्दी गप होइ छै जाइ छै बात विचार करै छै राम खेलनो के कुमार भेटती हाँ, भेट नहि आ भेटती से कहीं बात नहि हैतियै ओहूमे तऽ केना करितियै आइमे ताहि तऽ दुआरे ई भेले लाबलकै की करबै आ ओहो यदि दूटा भाय आ ओहो छोड़ि के चलि जेतौ राम नहि खेला जेतै ताहि दुआरे से हँ राखबी तो दुनू का मिला के सबके राख मिला के ओकरा राखबै। बड़की के दुख नहीं होना नहीं हेतै नहीं हेतै तोरा आ हम यदि दुख कहलियौ। भेलो हम तो तू बुढ़वा बात बियाह बुझि ले करबै ओकरा। करबै हमरो हाय सब कोई हम मानबी नहि ओकरा छियै ने, तू ओकरा करबै। आ भगवान एहन होइ छै सुन न काका भगवान एहन होइ छै सुन न जे एकटा जे क्या कलाप छै ने ओकरो होइ छै तऽ पुरनकियो के भए जाइ छै भए और भए बढ़िया जाइ छै हम क्या टा के देखने छै तू तऽ देखने अभी बूढ़ पुरान लोग छै कहै छियै हमरा कोनो घर माने के जगह कोनो कम छै भैया एहि दुआरे मिला के राख पाँच कट्ठा डीहे छै हमरा मिला के राखे रे सब रह हाँ ले ठीके रह मिला के राखऽ ने सबके नमस्कार हम राम खेलान हम दुलारी हम बबीता हम राम सुने ई वीडियो हम सब बनेलू है हमरा यहाँ के समाज पर घटल घटना पर आधारित पर बनेलू है ई वीडियो देख के जे केकरो से मिलबो जिलबो करैत हेतै कोनो घर परिवार से तऽ अन्यथा नहि राखबै आ ई वीडियो जे छै से हमसब मनोरंजन खातिर मात्रे पढ़ाइ कए कऽ बनेलियै अपने सब देखियौ आ मनोरंजन लिअ आओर यदि ई मैथिली आशिक चैनल अपने सब जे देखैत हेबै तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करिए टा देबै आओर जाइत जाइतमे कहब कमेंट लिखै लए नहि बिसरब नमस्कार।